हँ तऽ कहियौ जजमान जी आब। हँ हँ, तऽ पंडीजी अहाँ की कहै छियै, कहू तऽ। तऽ कहि रहल छी की अहाँके जे हमर आब जलपानो भऽ गेल। हँ। हमर अहाँके पूजो पाठ भऽ गेल। भऽ गेल। सब काम भऽ गेल। सब। आब जे छै से हमर विदागरीके जे टाइम भऽ गेल, जे देखै छियै गोसाइ कतऽ चलि गेलै, ताहि दुआरे कनि हमरा जे दक्षिणा उक्षिणा हेतै से दिअ आ विदा करू। कतऽ जाइके यऽ यौ पंडीजी? 5 मिनट रुकू, चाय पी लेब, पान खा लेब, तब जायब। नहि नहि, देखियौ दोसरो हमरा जजमैनकामे जाइके छै, लेट भऽ रहल छै। अहाँ बात बुझै नहि छी, जल्दी जल्दी करू, जाहिसँ जहाँ दक्षिणा देब से जल्दी दिअ आओर विदा करू। रुकू, चाय पी लेब, पान खा लेब, तब जायब। नहि नहि, अहाँ जे छै से जल्दी करू। जाउ अङ्गना जेबै, पूछिके एबै कि देबै डायरेक्टे? पूछि के अबै छी, रुकू। तऽ जाउ जाउ। 5 जल्दीसँ मिनट पूछिके आउ। रुकू। जाइ छी, जाइ छी। कतऽ गेलियै यौ जजमान जी? यौ यौ, जल्दी, कते कहाँ से अङ्गना, अहाँ अङ्गनामे गेलियै तऽ अङ्गनेमे रहि गेलियै यौ जजमान जी, यौ ने यौ। हँ, रुकू रुकू, अबै छी, अबै छियै, कनि रुकू, अबै छियै, रुकू ने यौ, कते हड़बड़ाइ छियै? अबै छियै, रुकू कनि और, रुकू। आबि गेलियै, आबि गेलियै। की भेल यौ जजमान जी? जे जे करबै से जल्दी करू। की कहू यौ पंडीजी, हमरा तऽ पूजा पाठमे पूरा रुपैआ कौड़ी सधि गेलै। तऽ अहाँ से तऽ अहाँ देखबे केलियै, हमरा पूरा रुपैआ कौड़ी सधि गेलै। तऽ हमरा एकटा खुट्टा पर एकलौता बकरी है, वएह लऽ लिअ अहाँ। की कहै छी यौ, बकरी ये देबै? पाइ कौड़ी नहि है तऽ बकरिए लऽ लिअ। बकरी केना रहतै, नहि रहतै, धौ छोड़ू, दऽ दिअ बकरिए, जे देबै से दिअ, बकरिए दऽ दिअ। तऽ चलू। चलू। चलू चलू। चलू जजमान जी, दैया दिअ बकरी। तऽ लऽ लिअ पंडीजी बकरी, इएह अपन के बकरी भेलै। तऽ लऽ लियै। लिअ। चलू। आइ जे ई जजमान जी हमरा केहन पढ़ि ले गेल जे ओ बकरी दऽ देलक हमरा, हमर मन तऽ दंगो दंग भऽ गेल। तेहन बकरी लगै छै कि जेना लगै छै 5 लीटरसँ बेसिए दूध देतै। जाइ छियै जजमाइनो हमर पंडिताइन जे छै से पंडिताइनो देख के एकदम खुश भऽ जेतै। जाइ छियै घर पर, कहबै खोम के दियौ अगरा खैर तैर। ये पीछा देखियो ना। हमरा चले चले तऽ गोड़ तऽ एकदम फटैया, से नहि करी तऽ एकरा की करै छै, देखै छियै कते भारी छै तऽ कन्हे पर धऽ लै छियै एकरा। रुक, एकरा ई छत्ता जे छै ने से एकरा बेच देबै हम, नहि हेतै तऽ एकरा या चल चलू चल। रौ पार्टनर, रौ पार्टनर, की कहियो, आइ 15 दिन से एकोटा ने बटोही अबै छै। ठीके कहै छी पार्टनर रौ, आइ इएह जंगलमे रहबै तीनू पार्टनर। आइ देखै छियै, आइ पूरा दिन करिके एबै। आइ देखै तीनू पार्टनर छियै, आइ बकरा आबै कि बकरी, चलऽ देबै, आइ जे हेतै सएह। चल, आइ साँझ तक कतऽ रुकबै, कोनो ने कोनो बटोही तऽ एबे करतै ने। चल, आइ देखै छियै, आइ कनि दिन तक आके आयल छियै, आइ बकरा नहि तऽ बकरी एबे टा करतै। भैया पार्टनर, देखी बटोही आबि गेलो। ठीके कहै छै ठीके कहै छी रौ। आइ बड़ी मोटगर दोसगर बकरा हो रौ, बकरे नहीं लगो देखै ही लगिए दान दक्षिणा में देनी। चल आइ एकरे लूट के काटबै। चल चल, ठीके कहै छै। ठीके। बड़ी मोट बकरी है मगर। चल पत्थर पर दबिया जो घिस गो। पंडियो जी बड़ी मोटगर सोटगर छै। चल आइ। ठीके कहै छी तू रौ। चल आइ एकरा लूटबै। चल लूट के अबैये। रुक पार्टनर रुक, हम जेना जेना कहै छियौ तेना तेना कर। या। भऽ गेलौ, अपने बकरी हेतै। सच्चे कहै छी पार्टनर? हाँ, आब ई बकरी अपने हेतै। पार्टनर देखी, हम कहै छी, हम ओहि अनुसार रहबै, तू ओहि अनुसार रहिया पार्टनर, तू ओहि अनुसार रहिया पार्टनर। ठीक ठीक, हम हमरा के जाइयो गाछ ठीक है, में हमहूँ निकले। जाइ। चल चल पार्टनर, चल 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 चल। यौ पंडित जी यौ। कथी कहै छै यौ? गधा के जंगल पर गड़ा लगे के जाइ जाइ। ई गधा छियै कि बकरी छियै? बकरी है। हाँ यौ। हमर काम छलै कहले, अहाँके मानियो नहि मानियो। यौ पंडित जी, ई कुत्ता के कतऽ लऽ कऽ जाइ छियै यौ? ई कुत्ता छियै कि बकरी छियै? देखै नहि दै छौ तोरा? ई कुत्ता छियै यौ। है, बकरी छियै रे, हमरा दान में देला यौ। हमर काम छलै काने के आबऽ कहि देलू, अहाँके जे मन होइए जे करू, हम तऽ जाइ छी। जो भाग एहिठमा से। जाइ छी। यौ पंडित जी यौ, अहाँ ई कथी लऽ कऽ जाइ छियै? बकरी छियै ई। यौ, ई तऽ मरलहा बाछी के लऽ कऽ जाइ छियै। है, ई मरला बाछी छै, बकरी छियै तऽ। हँ यौ, हमर काम छलै कहनाइ, माननाइ नहि माननाइ अहाँके काम यऽ। है, जो भाग एहिठमा से, हमरा सिखाबै लए आबै अहाँ आब करियौ। भाग एहिठमा, जो भाग। भाग, भाग, भाग। ई छोड़ो, ई की छियै नहि छियै, हमरा बुझाइया कि से जादू टोना वाला कुछो दऽ देलकै यऽ। बकरी नहि छियै तब ने सबके सब रंग देखा दै छै, ककरो कुत्ता, ककरो गधा, ककरो मरला बाछी देखै छै। ई जरूर कोनो छियै मरला जादू टोना। पटक सार के, पटक, भाग सार, भाग। चल पार्टनर चल, आइ इएह बकरी के पार्टी चलतै। चल चल। चल ए, मूर्ख तेना के बनेलिए पंडित के जे ई बकरी के की बकरी बापो के छोड़ देतै। चल चल, चल चल। चल, आइ पार्टी चलतै इएह। आइ चल धूम चल मचाउ। धो के चलतै। चल सार के, आइ चलतै पूरा मस्ती में चलतै पार्टी तीनू दोस्त के। चल। जंगल में रहने का फायदा भ गेलै। चल चल। चल चल चल, तो कन्हा पर उठा ले। हाँ, कन्हा पर उठा ले। और तरीका अब चल। आब चल घर। चल घरे सार के। चल पार्टनर, देखी ई भरि घर बहुते हो, ई हम अपना घर ल जाइ छियो। हाँ। भात तू दिहे। हाँ। तू दिहे मसाला और ई आई चलते पार्टी चलते। चलते। ने हाँ, चलते की। हाँ, चलते पूरा रात। हम भेलियौ राजा, हम भेलियौ बकरी के राजा, बुझलिए? ई बकरी हमर भेलौ, बुझली ने दुनू कोई? ना, हमर ई बकरी बोले, हम भेलियौ राजा। बकरी भेले रे, हम छियौ राजा तऽ हमर हेतै ने बकरी। हम पकड़लियै, देखै ना। छियै, हमरे लग रहै छै बकरी। देखै छियै, चल कनी बकरिये लऽ कऽ भागि जेबो। हमर बकरी छियै तऽ हम राजा छियै, देखै कही छियै। हमर बकरी नहि है। हमरे कन्हा पे एखन। तऽ कन्हा से की भऽ गेलै? हमर ओ हम बकरी भेलै। पकड़लियै। ना, हमरो भेलै बकरी। रो देखी, हमर बकरी हम पकड़लियै तऽ हमर बकरी भेलियै, हम राजा छियै, बुझै नहीं तू? ए राजा छी तू राजा? हाँ। हम छियै राजा। कथी के रे? बकरी के राजा हम छियै। रो हम छियै रो हम। हम ये हम। तब ने हम पकड़लियै बकरी, तोरा बोते कहिया तो बकरी पर। ए कहिया दे तू बकरी? तऽ बकरी हमर है। हम भेलियै राजा। रे हमर हम ने बकरी बकरी के पकड़लियै। हम पकड़लियै, हमर बेसी दिमाग खेलकै। दिमाग कभी हमरो दिमाग नहि खेलकै। तोरा के चाउर गुजारे, हम मसाला कीन के आन गेने, चलते राजा कथी के। चलते? हम राजा हियै। हम ये राजा, हम राजा। हम ये ना बकरी गाम पर जेतै पहिने चल। बकरी गाम पर जाते चाहे। ए बट चुप चुप चुप। देखी ई चलते खेत में, गाम पर नहीं जेतै बकरी। ले। आय तू भात बना के आनी यहाँ चावल के, तू मसाला सब लऽ के यहाँ चलते आय खेते में। ना गाम पर चलते। गाम पर ना, ना, चलते, चुप, हाँ। सब कुछ ना। कहै छौ खेत में चलते, हम कहै छौ ने खेते में चलते आय। ना खेत में नहीं चलते, गाम पर चलते। गाम पर चलते। देखी हम कहै छौ ने से मान, राजा के बात मानल जाय है। हाँ, कह चल कहै छौ खेत में बना चल, तू भात लऽ के यहाँ चौर के, तू मसाला आरी लऽ के यहाँ सब कुछ, बुझलिए? ना गाम पर बनते, गाम पर लके आबे, गाम पर। गाम पर चलते, खेत में। चल आइ खेते में बनेबै। चल आइ तोरे बात रहतौ। ठीक है, तोरा चल। केकरो 3 आदमी से ज्यादा के खाय ला नहीं और देबै। नहीं देबै रह, तीने भाई के तीन पार्टी आदमी चलते। चल। हाँ, तू भात बना के आन यहाँ, हम जाए भात बनबेला। मसाला आन ले जो, ठीक है? चल भात बनबेला हम जाए। चल। मगर जल्दी जल्दी सब आई है। हाँ, कहै ककरो नहीं खा देबे। ताबे हम एकर अपना फ्राई तीनों आदमी करबै। खेबै। फ्राई करबै ने? हाँ। आइ चलते पार्टी। नमस्कार दर्शक बिन, अहाँके वीडियो नीक लगल हैत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब और वीडियोके शेयर जरूर करब। धन्यवाद।